आइ मासु भात से मासु रोटी पर आबि गेल रहौ ने। मासु के काज अथी नहि कि सुस्ता सेहो है ने। खुआउ रोटी, लेकिन एकदम रोटी देबै बढ़िआँ। हँ हँ खेबै, निकालू ने चुस्ता और। हँ, निकालू ने। हँ, निकालू ने यौ। पाइ कटिंग कऽ दै छै। कटिंग क्या कऽ रहल छी? फ्राइ बढ़िआँसँ हेतै। कटिंग कऽ रहल छी जे ई एना नीक नहि लागल, एना मसाला घुसतै एहिमे। बस ढाबामे रेस्टोरेंटसँ बढ़िआँ स्वाद भेटत। रेस्टोरेंटमे ओ स्वाद नहि भेटै छै ढाबामे। हम तऽ जेहन स्वाद लऽ लेब ने। ई रोटी एक नंबर है, एक नंबर। ई रोटी अहाँके कनियो बना कऽ नहि देब। ई गरम गरम रोटी आनै छथि। आ एते पर दै छै एकटा रोटी, एकटा बस बस। एतऽ टिश्यू पेपर नहि भेटत ढाबामे। कियो ढाबामे पेपर राखै छियै? एखन नहि हैया देखू। लेकिन एखन अहाँके अखबारे सब पोसैके छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। और अखन रातिके बाजि रहल छै 10। हमरा मोन भेलै जे बाहर जाकऽ किछु भोजन कयल जाय। आइ कोइ संगे नहि छथि, असगर छी, तऽ चलू देखै छियै जे भोजन किछु अगर बाहर बढ़िआँ भेटतै कोनो ढाबा पर तऽ कयल जेतै। चलै छी, चलल जाय। राति कहबे केलहुँ हेँ जे विशेष भऽ गेलैए, 10सँ ऊपर भऽ रहल छै। तऽ ओना पानि भेलैए कनि कनि, देख सकै छी। आब चलै छी। देखै छियै ग्रिलो सब बन्द भऽ गेल। रातिके समयमे ग्रिल त्रिल बन्द कऽ देने रहथिन, लेकिन आब जायके छै तऽ ग्रिल नहि खोलबै तऽ जेबै केना की? पहुँच गेलहुँ हेँ ढाबा पर। ई घरे लग ढाबा छै। आइ देखियौ जे की खुआब, पूछै छी जे की खुएता बढ़िआँ। कीचड़ आबि गेलै। परेशान चल रहे हैं। अहाँ कोनो बात नहि। तंग आ गए हैं जिंदगी से। जिन्दगीसँ तंग आबि गेल छी? मूसवला दवाइ दिअ कि कुत्तावला दवाइ? कोनो तऽ चाही ने मरै लए। भाई, होटल वाला थाली, हॉस्टल वाला थाली बढ़िया खुआ सकै से कहू। हैं, लेकिन रोटी खा, भात खाए के इच्छा नहीं है। रोटी नीक की हम तो जाएंगे, डूबेंगे सर, हम तुमको ले डूबेंगे। हाँ, ई कथी छै? तड़का ऊपर का। ई तऽ गरीबी रेखा वाला भोजन है। मतलब अखन लोक सबके खुएबै आलू भुजियामे रंग मिला ले। नहीं हो, ई कथी छै? नीचे पर। मिरचाइ पाउडर दऽ कऽ लोकके बेहोश कऽ देने। माउस कहाँ छै? एहिमे छै? कहाँ छै माउस यौ? पहिले खाली करऽ दियौ। रहौ ने, माउस के काज अथी नहि कि एक मिनट। सुस्ता सेहो है ने। खुआउ रोटी, लेकिन एकदम रोटी देबै बढ़िआँ। घरसँ हम एलहुँ हेँ, आइ मोन नहि छलै तैयो एलहुँ हेँ बलजोरी। हमर पीस निकालू पहिले अहाँ। कोन गरम करैके छै? एकटा खेबै। हँ हँ खेबै, निकालू ने चुस्ता और। हँ, निकालू ने। हँ, निकालू ने यौ। हैया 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 हैया, कतऽ भऽ जेतै ने? भऽ जेबाक चाही, रह दियौ। लऽ लिअ ने चारि गो। पाइ देब नहिए ने तऽ कथी चारि गो? नहि देब, नहि देब, खेबै नहि। नहि, हड्डीवला पीस देब। हँ, दियौ, गरम करू। बस बस बस, ग्रेवी एकदम हल्का। बस, चुस्ता खायके इच्छा भऽ गेलै आइ। काटि दै छी चोस्ताके। आधा कऽ देबै ने, फ्राइ नीकसँ हेतै। फ्राइ कटिंग कऽ दै छै। कटिंग क्या कऽ रहल छी? फ्राइ बढ़िआँसँ हेतै। कटिंग कऽ रहल छी जे ई एना नीक नहि लागल, एना मसाला घुसतै एहिमे। बुझलियै ने? ताहि दुआरे मसाला घुसै दुआरे। खायमे नीक लागल। ओतऽ बान्हल है, ओकरे काटि दै छियै। लाइनो कटि गेलै। कटलियै चुस्ता, कटि गेलै लाइन। लऽ लिअ। बस देखियौ भैया, लेकिन बेसी भऽ गेलै यौ। नहि हेतै खायल तऽ देब कम, नहि देख लेबै। नहि हेतै खायल तऽ नहि खेबै। ना बेसी नहि बुझाइया? आँय, ससरि जेतै सबटा। भूख नहि ओना। रोटी कम देबै, मासु बेसी देबै, सएह ने? दूटा रोटी खा लेबै। रोटी तऽ बनबैया देखियौ ने नापे कऽ। बा 1 रुपये रोटी बनबैमे खर्चो नहि होइत हेतै आ 5 रुपये बेच दियौ। कै रुपये रोटी दै छै यौ? 5 रुपये ने? हाँ यौ, रोटी फूलल कहाँ है? हाँ, वो फूलते कहीं मौस तीखा करबै कि नहीं नहीं, नॉर्मल तीखा नहीं। बढ़िया से फ्राई करिए एकदम भसगर। ढाबा में रेस्टोरेंट से बढ़िया स्वाद भेटत। रेस्टोरेंट में स्वाद नहीं ढाबा में। हम तो यहाँ स्वाद लऽ लेब ने। तऽ हम ढाबा में अहीं टाके खाइते छी से अहूँके बुझल अइ, हम कतहु आओर जाइ नहि छी। हो गया कम आँच पर। देखियौ माउसके गरम होइला देलकै पीस, एकटा पीस ई हमर फेवरेट है। चुस्ताके काटि खूटि देलखिन हँ और खा जेबे करबै, लेकिन पाइ लागल छै छोड़ि केना देबै। हाँ ई रोटी एक नंबर है, एक नंबर। ई रोटी अहाँके कनियो बना कऽ नहि देब, एतऽ जे भेटत नहीं। प्याज ठीक गेलै ने, माउस रोटी प्याज बस, बुझि गेलियै? आगा पीछा किछु नहि। निकालिए इसको, एकदम झौसगर देखैमे लागैए, खायमे जेहन हुए। बहुते मीठ छै ने, दियौ कम, दियौ कम, दियौ, बर्बाद भऽ जेतै। रुकि जाउ कनि, रुकि जाउ, बहुत भऽ जेतै यौ सब। बहुते भऽ गेलै। पीस रह दियौ ने, सुस्तेके टुकड़ा कम करू ने, जब पाइ लऽ लेब यौ आओर की, बर्बाद नहि। एकटा आओर दियौ बस, रह दियौ, हटाउ, रुकि जाउ, रुकि जाउ, कना सारा धोइए दियौ, नहि हेतै तऽ फेका जेतै डर। नहि फेका दियौ, खा लेब, बड़ी सुन्दर मीट बनल छै। सएह ने, भरि देबे करतै। ओवरलोड करा कहिए 250 ग्रामसँ बेसी देलहुँ है यौ, आधा किलो के आसपास, 400 ग्राम आधा किलो। आलू भुजिया हटाओ, हटाओ पूरा वहाँ से हटाओ, हम कोई नहीं खाओ। प्याज खाली रह दियो, आलू भुजिया नहीं खाए, प्याज रह, आलू भुजिया हटाओ। आलू भुजिया के खाए जहर है। हाँ लो आप दियो, एहिमे हमरा खाली प्याज आ माउस दियो और किछु नहीं दियो। चल जाओ जाओ बस, ये माउस आ प्याज खाली और किछो नहीं। रोटी केना देलियै? रोटी बनैया। हाँ तो हमरा बस, हमरा 2-3 टा देब बस। गरम वाला। हाँ ई हमरा बढ़ा दियौ, हमरा थर्मोकॉल वाला थारी में दियौ, एहिमे हम नहीं खाएब। हाँ प्याज दिअ ना, माउस बस और कुछ नहीं। भुजिया तो नहीं, भुजिया तो नहीं, बर्बादी नहीं, बस माउस बढ़ा दिअ, भऽ गेलै। चलू लाउ लाउ, बा देवाल तेवाल सब लाले कऽ देने छी। अथी ने जल एकटा दऽ दिअ ठंडा बस। आइ माउस भात से माउस रोटी पर आबि गेल। पानि तऽ ई अहाँके तेहन कंपनीके देता जाहिमे ई 3 रुपये बोतल किनता, 10 रुपये बेचता। बड्ड मार्जिन, लोकल छै ने। 1 लीटर आधा लीटरमे बेसी मार्जिन रहै छै, 1 लीटरमे कम। माउस बेसी दऽ देलखिन। तहन रोटी आइ एक्चुअली की भेलै जे घर पर खाइके इच्छा नहि भेल, खाली एहिना। ओना झूठे 6टा पीस छै, 6 कौरमे खा जेबै। माउस ठीक छै। आओर की होइ छै लाइन होटलमे अहाँके रेस्टोरेंटसँ सस्ता पड़त। रेस्टोरेंटके मेंटेनेंस बेसी होइ छै, किराया बेसी, ए सी बेसी, बहुत खर्चा बढ़ गेल। एतऽ मेंटेनेंस लो छै तऽ पाइ कम लागत, अहीँके पॉकेटसँ बचत। अहाँ सब एकटा चीज आओर बताउ हमरा जे चुस्ता कतेक आदमी खाइ छै? यानी चुस्तामे बहुत बेसी फैट होइ छै। जकरा फैटी लीवर अइ, कोलेस्ट्रॉल बढ़ल अइ, ओ तऽ नहिए खायब, नहि तऽ पार भऽ जायब। बहुत बेसी फैट होइ छै। चुस्ता मतलब फैटके जे स्टोरेज होइ छै वएह चुस्ता के अगबे फैट रहै छै। ई फेवरेट पीस रहल छै हमरा, हमर फेवरेट पीस होइए चुस्ता। अहाँ सबके कोन फेवरेट है पता नहीं, लेकिन हमर फेवरेट इएह रहैए। तऽ चुस्ता फेवरेट रहै छै। बतेबे केलहुँ हँ किया फेवरेट रहै छै, सेहो बतबै छै। खाली कऽ देलियै, स्वादिष्ट छै एकदम। आब घीच दै छियै धाँइ धाँइ। ढाबाके इंटीरियर इएह होइ छै, इएह भेलै ढाबाके इंटीरियर। रेस्टोरेंट सबमे जे इंटीरियर ताकै छै जे फलना रेस्टोरेंटके इंटीरियर, ढाबाके इंटीरियर इएह छै। कतहु कुर्सी फेकल, कतहु कम्बल गेटल, से वाला बात छै। रोटी लए कहने छियै, एखन तक आनल नहि भेलै। वाह, एते प्रतीक्षा। एकटा रोटी, एकटा बस बस। जे रोटी चाहै छलै से भेट गेल, आब किछु नहि चाही। मासु खतम कऽ देबै, भऽ गेलै। ई गरम गरम रोटी आनै छथि, फुलका जकरा कहै छै ने अपना सब, से छै। आ मासुमे खाली तेले छै। हालाँकि हमरा नीको लगैए तेले, फैट बहुत आदमीके नहि नीक लागैए, बहुत आदमी कहता छोट खस्सी, लेकिन हमरा चाही पैघ। देख रहल छै। अहाँ सबके छोट खस्सी नीक लगैए कि पैघ, से बताउ। जुआयल मासुके खिज्जा। एतऽ बेसिनो अहाँके अहिना भेटत, मिरर सेहो इएह वाला। तऽ सौंफ आ मिश्री इहो डिब्बाके देखै छियै, खालिए छै। देखियौ भैया, सौंफ आ मिश्री सेहो कहानी खतमे छै, बुझलियै? एतऽ टिश्यू पेपर नहि भेटत ढाबामे। की हो, ढाबामे पेपर राखै छियै? एखन नहि हैया देखियौ। लेकिन एखन अहाँके अखबारे सब पोसैके छै। आ इहोमे नहि छापि देबै, ओहिमे बढ़िआँ बढ़िआँ। ठीक है, ठीक है। चलल जाय घर, घर चलू। खीर फेमस भऽ गेल, रसमलाई बचल अइ। बनबियौ, क्वालिटी दियौ एहन। एक दिन अबै छी कोनो दिन, सब गोटा विदा भऽ गेलहुँ हेँ। आओर ई गामके नाम छै रामपुर। रामपुरसँ आब हम जा रहल छी अपन गाँव ककरौलके तरफ। पहुँच गेलहुँ हेँ हमर गाँवके चौक, ककरौल चौक। आब एतऽसँ सीधा अगर अहाँ मारै छियै टर्न, एतऽसँ अहाँ जा सकै छी। पहुँच रहल छी आब अपन घर। 11:10 बजे गेल रही, 11 बजे तक आबि गेलहुँ हेँ। घर आबि गेलहुँ, देख सकै छियै। बस मासु भात भोजन कऽ के आबि गेलहुँ हेँ घर। आब सुतबै, सॉरी, मासु रोटी।